हाँ भैया। बाप रे, जना लगे जे रे घर देखिया आवे जे रे रे मुंह झलसा तोरे तोही जना लगे छी सैलून में कस्टमर छी, एना में तऽ कमेला। भैया हम तैयार बनि रहब भऽ के रहबै तब ने दोसर कस्टमर औतै। हैं? कस्टमर एतै तऽ तोही हीरो बनै छी, तोरे एतना मुंह कान दाढ़ी छाटे सैलून खोलना छै। चले तऽ काम कर दे, बैठल छै कनी कहाँ से। लक्षणे खराब छै, जे बिजनेस करे छै तही में ई अपने सीट साट मन रहे छै। रे एना का पेट भर दो रे। हम भाग तऽ। अपने तैयार भऽ के रहऽ पड़ै छै ने। भाग तऽ बो नहि छै, बो एतऽ तऽ तोरा हम गमै छियौ, तू जा। एक बार दिल लक्षण नहि छै, केना का बिजनेस चलेबै। यौ कनि हमर बहिन के केस काटि दियौ ने। ई अहाँके लेडीज सैलून बुझाइया? तऽ की बुझाइ छै देखियौ तऽ। ई फोटो सब लगेने छै लेडीज के। वएह तऽ देखियौ तऽ। हीरोइन सबके फोटो छियै, सजाबै के लागी रखने छी। हँ, ठीक हम छै, कहलियै हमर बाल के बहिन के डिजाइन कनि लगेने छै। केस काटि दियौ मिला कऽ नीक से। के मरद के सैलून छै, महग जबरदस्त लोग छै। आ केहन छी अहाँ यौ? मरद के छी तऽ मरद के मुँह छै, हमर बहिन के मुँह नहि छै। मुँह के ने कहिया मुँह जे खाय ले हाथ मुँह मुँहे के काटबा। मुँह के नहि काटू, केस कनि मिला दियौ कनि की हेतै, कैंची से चलेबे करै छै, वही कैंची से कनि केस काटि दियौ ने। ना ना एहिठिना नहि हेतै, ई लेडीज सैलून नहि छै। बड़ महा खराब लोग छी अहाँ यौ। हम पैसा लेबह नहि, पैसा देबह ना। पैसा के मतलब छै, पैसा के बात करू ना, पैसा दे। घर हमर आ जुइत अहाँ के। ब्यूटी पार्लर थोड़ा ही है, केस खाली हाँ, कटाई। हाँ, वे आ, वे आ, वे आ, कोई तो कते समझदार है। ब्यूटी पार्लर में ले जा, जाओ। ब्यूटी नहीं, पार्लर? खाली हमरा बाले कटावे की है, खाली केस ना कटाए तो ब्यूटी पार्लर हम क्या जाए? जाओ ना हंसुआ लगे ककरो कबे काट दे। नहीं केन पागल। काला सैलून खोले छ। अहाँ छै ठेकेदार की? हम छियै, हमर के बहिन छी? छियै। ए, हाँ भैया। बहिन छियै। हाँ। हाँ भैया, लावा ना हमही काटि दै छियै। तनी काम कर। काटि दियौ, अहीं काटि दियौ। हट हवा काम कर। कतौ से हर या। आय सुनू, हे बुआ अहीं काटि दियौ, के छियै अहाँ एकर? हम हिनकर असिस्टेंट छियै, नौकर छियै। ए नौकर छियै? हाँ, हाँ। ठीक छै बुआ, काटि दियौ कनि हमर दाइ। आओ हमही काटि दै छियै भैया। ये हम बैठो, बैठ भैया, जा। हम लेडीज काटै मे अरे एक्सपर्ट सुन। छियै। नीक से तोरा तली कैंची पकड़े के ढंग भेलौ ह, आ स्पॉट कहिया लेली, आ ट्रेनिंग कहिया लेली? लेने हेतै तब कहै छै भैया की? लेने छलियै। आ कते बढ़िया कैंची पकड़ तू ले। लेकिन फेकना। हाँ भैया। हमर प्रतिष्ठा सब गुना देबो, हमरा विचार दे तू काल्हि से सैलून नहीं आ। जा। किया भैया? हाय चुप, अपने में लड़ाई करै छ। हाय ऊंचा शब्द में नहीं बाजू ना। कनि काटि दह ना ऊंचा शब्द, हमर बोली शब्द से ही नहीं छै। ऊंचा भैया शब्द सुना ना, है। तू ओकर काटि दह, हम ओकर काटि दै छियै। हे हम नहि कटे, हमर बहिन मात्र कटेतै। अहाँ एना करू ना। कथी? 5 टका भए तऽ अहाँ कनि कानी मरवा लिअ, ओकरा ओ छाँटि दै छै। हाँ, आब तऽ तू लाइन पर एल। बहिन के कहलियै कनि केस काटि दह कहि के, तऽ कहैत रह नहि काटबा, आ हमरा पर तू केना लागि गेला हो? पागल छ तू। नहि, अहाँ पर एहि दुआरे लागि गेलियै, रैंक के बात होइ छै। भैया। अरे बुआ रे। हाँ भैया। कनिये मरबेबै ना? हाँ, हमर बहिन के बियाह नहि भेल छै, कनिये केस काटि दह। भैया, कोन सुनऽ गाम ना। के छियै? आ ई झंझार। ये, ये। हाँ। अहाँ हमरा भैया से बनवा लिअ, हमर भैया बूढ़ पुरान छै, हम एहि मामला में एक्सपर्ट छियै। हाँ, हमर बहिन के एक्सपर्ट हमरा छी। से बनवा लिअ। हट, हम नहि बनेबै, हमर बहिन मात्र बनेतै। इटली में जाकर सैलून के ट्रेनिंग लेने हाँ, छै। हाँ। अरे ई लगे छै हाँ दीदी, तऽ कहीं अच्छा से काटे आबैत होय हाँ, तऽ ना, हमरा काटे काटि आबैत। दह। बैठू, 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 बैठू। हाँ, ओहि पर बैठू ना। ओहि पर बैठे दह ने, हाँ। केना हाँ, ओहि पर बैठू ना। आरो समझ गई छै, चोहा ने हटि के गप कर। नहीं दीदी, ई सब पागल छथिन, कुछो कुछो बोले, यहाँ रहू। हाँ, ले बैठ, बैठ। भैया, अगर तू लऽ जा ना तऽ बना देबै, हम ओतऽ बना दै अच्छा, छियै। ये तऽ बनबै छै एनिया। बना दे, नीक से काटि एकदम दो। नीक से बना दै छियै हम। अथी भी कट बना दे, भी कट काटि दो। एकदम भी काटि काटि दै अहाँके सी कट काटि दै छियै दियौ ने। आँय? सी कट। मारब दू झाबर ठीके कए देब। हे। हट। आदमी चिन्है नहि छौ तू, हाँ? मुँह कान बढ़िया से बना दै छियै, फ्रीचिंग लगा दे। फ्रीचिंग। तोरा से मुँह खराब छै, एना बाजै छ? खराब छै तऽ हमर खराब छै, तोहर खराब छै। अच्छा, बाहर में बैठू। हट। बहिन छै हमर। आइ, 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 दीदी, हियाँ पर आउ। अच्छा, कटबै छै ओकर तऽ अहाँ देखियौ, बाहर में अहाँके बैठू बहिन ने। के ठीक अछि। दोसर देखियौ। कस्टमर के डिस्टर्ब करै छियै। हाँ, हाँ, नीक छै। बना लेन, हमर भैया बढ़िया एक्सपर्ट छै ओहो बनबै में। मारब दू झापर ठीके कए देब। अरे बुआ रे। हाँ भैया। पानि के फुहार मारना जिया, केस कड़ा छै। ठीक छै भैया। नीक से काटो, नीक से। ये हमर असिस्टेंट सिखाल एते टॉप काटे छै। हाँ, हाँ। पोलैंड से गेल रहे, दोसर देश से सैलून के ट्रेनिंग लग। बार बार से चुप, देखो लोग बसता है। बी कट काटलो नीक से। देख लियौ ना, एक नंबर कर देलहुँ अहाँके। एहन आब बैठू ना। हाय, एना कला करै छी? आय? की बोलो दाई के? काटू ना। देखै छी, मुँह देखै है ई। आँय? ओए तऽ मुँह आना में देखै छी कि अहाँके देखै है? जुलूम आदमी छै यार। ताहि दुआरे कहै छली ब्यूटी पार्लर में जाय लए तऽ चले आयल बॉय पार्लर। दीदी, आना क्या? ई हमरा गल के छुअै है। की भेला तोरा हमर गाल छुइ के चल एना में देख के काटे छलियै जे गलत नहीं कटा जाए दुआरे एना में देख के गाल काटै छुइ के छलियै। तू हमर बहिन के ओए मैडम नहीं गाल नहीं छुलू है एतऽ कानी बनबै छलियै ल बना बना अहाँ कह हां ठाकुर जे छै टीको पकड़ै छै गालो पकड़ै छै माथो पकड़ै छै तब ने बढ़िया से केस मिलै छै ए से बात छै त ठीक छै लोग काटो नीक से काटो एना की करै छै यौ एना कानी की मिलबै नहि करै छै, छै कानी मिलबै छै ई नहि कटेबै दीदी ई बार बार एना एना करै छै तऽ कहानी मिलै छै एतऽ से की करै छै तू हां कानी मिलबै आ छलियै कहानी एतऽ छै कि एतऽ छै कहानी केहन लोग के रखने छ तू एने पागल लोग के रखै छ हमर लोग नहि छी हां कान कतऽ कहाँ चलि एलै रे अखनी कहल का हाँ हमर भैया। हमर अपन लोग छै विदेश से आयल छै ट्रेनिंग ले इहो छै तेना इहो छै तेहने दुनू के पकड़ के पीट अभी ओए एहने काम करै छै बस यहाँ पकड़ जरूर विदेश से आबै छै विदेश से आबै विदेश से ट्रेनिंग चल बहिन चल जल्दी भाग पैसा नहीं देबै ओकरा पहिने करै छी ऐना में चलते रे ऐना में पेट चलते भैया हम कहानी मिलबै छलियै एकर ओकरा गाल पर हाथ देके कोन जरूरी चलो तोरा हाथ पिसरि गेल छलै हाथ पिछड़ गेलै तेल लगेने रही नहीं भैया एना के हाथ देलियै ओतऽ हाथ चलि गेल छलै जा रे भथलवा अरे तू नहीं सुधरबी कस्टमर संगे एना करबी दिया तो कोई ग्राहक आइ दिन सा भैया हम गलती से हाथ पिसरि गेल छलै तक कान पकड़ के बैठ ठीक छै भैया हम नहीं पकड़बै बेवकूफ आदमी कहीं का सब बिजनेस का चौपट कल गया अरे एकरा काट ले काटि दै छै कर कौन कहा आदमी तब के जे छौड़ा छहर एको रति प्रतिष्ठा के जरूरी नहीं जे तोरा न रे गलती से हाथ पिछड़ गेल छलै भैया काटने जल्दी काटने यार काटै छियै भैया कोनो तोरा लुरि नहि जो केना के पेट भर दो तकर था ने लड़की देख कहियो आबै नहि छलै एक सैलून में तकरो तू गाल पर हाथ पिसराबै छी भैया हमरा देख के हाथ पिछड़ गेलै ओकरो अपने पिछड़ जाओ नहि पिछड़तै भैया ई ठीक छै ठाकुर जी ई कैसे काट रहे हैं जो हमारा गाल कट रहा है की भेल यौ मालिक ओए कैसे कर रहे हैं हैं कैसे काट रहे हैं आप जो गाल क्या कट गया बात? मेरा? क्या बतावे कैसा भैया हम सैलून बढ़िया से लगे हुए हैं आप काटलियै लोग? ओकरा से काम भैया हाँ? सारा कोनो चीज के लूर नहीं चाहे बैठू तो हां बैठू तो भैया हम बढ़िया से काटने रहियै ले जा जा पिया के पिया कुपा के भाग कोनो लूर नहीं छै बंगनी में सैलून के बर्बाद करे छै कैसे काट रहे हैं हो हम्म? जान रहे हैं हाँ ठीक चल रहा है ठीक ना हाँ भाई साहब ठीक है पूर्णाचार पूर्णाचार है छै की ठीक है हाँ एकटा बात कहू एते हम काटलो जान लिए कुछो हैं ना तब कत्ता कत्ता से अकलल हा बकलल हा काम नहि भेटै छै चलि आबै छै सैलून में नौकरी कहै छै रहबै की करबै अच्छा रौ ठीक है रामलाल के सैलून ऑल इंडिया बेस्ट बुझलिए ना बात छै कनियो कला भैया भाग लाइट ना सा आब हम ठीक काज कऽ लेबै भैया ठीक है अच्छा ठीक छै दोसर कस्टमर एलै तकरा करिया एकरा भगवा दे ठीक छै भैया हीरो के इंसान सिला हीरो बनल पुरे छै घरमे चाउर आ दालि नहि छै दुनियादारी टेंटिंग पे नीक से कर दे आ ई सबक सिखा देलक की दै छै फिलेन तेल देलियै फिलेन तेल लगा रहल छै आइए राम के एकदम दाढ़ी चकाचक भऽ गेल फेसियल करै छै देखै छियै चलो ओके सर हाँ रोल एक्शन ठाकुर जी ऐसे कैसे नहीं नहीं बनाते अखन हैं? अखन अखन हाँ ठाकुर एक्शन जी कैसे बना रहे हैं फिर से हिंदी की भऽ गेल। अब कट कट कनी काल कर दियो हाँ चलो रेडी रोल कटियो ई कैसे केना बना अहाँ रहे हैं बनबै मास्टर छी जी फेर नहि यौ ई अहाँ केना ठाकुर जी बनबै छी कैसे बना रहे हैं कनी देर काटा दियौ ने तकर बाद कहबै आ ई कहियौ जे ई केना बना रहल छियै कहियौ तऽ केना बना रहल छियै हाँ बस मैथिली में रोल एक्शन हमर गाल कटि गेल हाँ गाल जे ई केना बना अखन- रहल अखन छियै नहि। गाल कटि गेल छै ठीक थोड़ा देर आब कहबाक इशारा अछि हमरा करू। करऽ दिअ फेर से। चलो। ठाकुर जी, ई कैसे काट रहे हैं जो हमारा गाल कट रहा है? की भेल यौ मालिक? ओए कैसे कर रहे हैं? हैं? कैसे?